एको दोस्त खाली गीते गाल कहली खैनी भ गेल त लाउ न कनी। ए भ गेलै दोस्त, बैसू ने, बैसब तब न देब। ए की कहू दोस्त, ए काल्हि खुमा जे हमर कनिया गेल रहे ने, हां ओ ऑफिस में हाँ। छोरा के जन्मदाता बनबै ले, हां तो उ भरट्ठा वाला के घरवाली जे छल के ने उपमेयर में जे जीतल ग। अरे कह जे काम नहीं काज के आ दुश्मन अनाज के। आय ओकर घर वाला के मुंह देखल ह, आय बानर जी का रहे छे आ रने मने बौआइत रहे छे, ओ के ओकरा भैलू दे ही गांव में। की कहू दोस्त, हमर घरवाली गेल रहे ओहि दिना ऑफिस में छोरा के जन्मदाता बनबा, हां आ कहल के कनी साइन कर दियो, तो कहे फार्म मिलबे ने कैल अहाँ के। बोलो फार्म बोलो न मिलल, फार्म नहीं मिलल है। बोलो देखो ओ कथी कथी नया नया रहे छे ना त कुछ छल बदल करबे करैत रहे है। आइ काल्हि ओकरा देख के जे देखो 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 बो बैल के देखो धान वाला खेत में चरबी छे, देखो जा जा देखो देखो ओ मार दे एको रति लाश रम है माल जाल वाला के। ओ ओ धा हट हट देखो तो वही दोसर खेत में ही बुझाइए भटलक ने वाली के कहीं लाज नहीं लगी ही दोस्त। हाँ तेरे की कहू दोस्त, अते मेहनत कर के जे धान रोपली अते लगानी के साथ, चलू काम बहुत है घर हमरा कनी जाय के, एको रति सोच विचार नहीं रहे है। ए की कहू, ए ओकरा सबके त बुझा जाय केकरो बाली नाली चला लू आ माल दला आग सुन गे गोरी छौरी आ खोल अपन खिड़की केना हौ हौ तो आयो कत कत तू जाइ यो कहली रे भरठा वाला एनी कत जाइ छ तू? हम एने गाल छलियो के हम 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 घरवाली कहल के से कदा नै चलो खेत देखैला की हम घरवाली आ ऑफिस में आयो। हां हमरो सुने में आयल तोर घर वाले ऑफिस में रही हो। आ ओना जे एना चुनाव रहो आ तोरा झंडा देलको तोरा। हां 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 हमरो झंडा ल। हां अपना सब नारा लगावे वोट वोट भेलो घर एना के वोट देलिए तना के थप्पा घर वाले जीत गेलो। तोर घर वाले जीत गेलो, जीत गेलो तो ऑफिस चल गेलो न घर वाली हमरा कहत रहे से हम होप बोले हम घर वाले के बात कहे कथी कहलको कहत रहे कथी से तू निमन निमन पेन के घूमू हम इज्जत बेइज्जत घर वाली कहे के त कल के फुल पैंट शर्ट सिया देते आ आ कहै छले एकदम हम हमरा कहत रहे कथी से आप चुपचाप यहाँ भंजा करू आ हम नहीं करब से कहलकै ना तना बात होत रहे के चल ओनी कत नहीं जो एहन चलै छियो ना बुझलिए। ए एगो बात कहियो। हां तोहर घर वाली से कोई गेलू ना गिरता बनबे त केना दुनू बजलो त हमरा सोच लगा ना तू हमर सोच लगेबी नै त हमरा घर वाली के हमर नाम लेबी। हां त बना देतौ। हो एगो बात कहियो, हमर नानी ना हो ओकर मौसा के बेटा के न अथी जन्मदाता बनबे के बच्चा भेलिय तो केना केना बनती बड सोच लगा न ओकरा। हां हमर सोच ल जो हम साइन नै करबो एना के उठा छाप देबो। अरे केहनो घर वाली हमरा उठा छाप चले के केहनो घर वाली के कहि के उ जन्मदाता बना कत्ते के कह देलिए कत्ते सोच लगो न हमरा सोच लगो पड़तो। चुनाव में हम बड खटलियो तोहर घर वाली के चुनाव में मार कत न कत खलियो देखो पूरा बने बन फूट गेलो। भाई हमर काम केहनो करबा हमरा सोच लगा न हमर सोच सोच हमर घर वाली रे चुनाव में हम कम वोट देबै का घर वाली के पसीना पसीना हमर बह गेल त चुनाव में हम वोट गिरवा गेलिए तब वोट में हमर नाम न भेटो। रे चुनाव में हम कम वोट गिरबैलू दोसर से। फिर सुन त कहलिए हम जाइ छी ऑफिस लेट भ गेलै खाना पका के रखने रहल। हम खाना पकेबो आ तू ने पकेबी ना। हम छी ऑफिस ऑफिस जाइ छियै त कतू ने केली गाय नहीं आ बसिया बात चलै छै भुजी खा ले माँ हम बात खा लेबो तोरा ला टुटका बात कर देबो। हां हम जाइ छी ऑफिस जल्दी माँ लेट भ गेलै। आ कहली सुनू ना एक पुआ मांस लाय आयो। एक पुआ मांस की खा जे मात्र हम अरे एक पुआ में सब खा देबै क्यों खेबै? एक पुआ मांस में से तोरा से उबर जेतौ। हां उबर दे की ओते आनि देबो। लो पैसा लिया जल्दी पका के रखो खाना हम जाइ छी। रे कथी ये कहीं सुनू त एनाल बटा जी का नहीं घुमाओ गांव में। त ओइने जे कपड़ा देलियै सियाला से कहाँ सिकाइन देलकौ त? घर में धैले नहीं कपड़ा उहे पहन ले। निमन बन के घूमना में एनाल बटानी गंजी आप पेनू। निमन से पहन लो कपड़ा, खाना पका के रख ले टाइम पर। कपड़ा पहन के हमर नाक कटा के धरता, हमको ऑफिस में छै, हम कपड़ा के पहनतै। रे ई ढौआ केला देलकौ तोरा? कथी कहलकौ गा से आप ऑफिस में काम करे हो त कहलकै से मांस आनि कऽ हां घर पकबै ला कहलकै, बुझलियै? हमरा तू पकैबी मांस? पकबै पड़तौ ने, ने पकबी त कहलकै से पकबै जाइ छै चुनाव में जितलौ हां त हमरे खाना पकबै छौ, तू ही बनबै छै। आ उ नै पकबै। आ ई अलबट्ठा जी का कहैत रहली केकरा ने केकरा दिया? दोसर के कहे, हमरा त हैंडसम कहे। तू हैंडसम कहै छौ तोरा? कहलक एक बीच में कहे हैंडसम बनि कऽ रहू, हमरा कहे। तोरा कहे? आब न कहतौ त कहिया कहतौ? अरे गाँव में नमस्कार। कहलियै नेताइन जी, ओहि दिना गेल रहे कनिया साइन करबै ला तऽ कहियो नहि देलियै। फार्म तार्म तऽ मिलले नहि छल, कहिया साइन कऽ दै छियै हम। आरो तोरी में फॉर्म के कहे फार्म आ काम ना मिलले नहि रहे। कहलियै नेताइन जी तऽ कऽ देतियै कनि जोगाड़ तोगाड़ केनाहितो के मिलाइयो कऽ कनि मिला जुला के कऽ देतियै। मिला जुला के वोट लाइन देली से वोट देबै ने दोसर के मिला जुला के दे लागे वोट केना के आ देलियै तब ने जीतलियै, तब ने नेताइन बनलियै। कहलकै गा कच कच भंजा करला मांस बनेला नै आलू आलू कहलकै हम भनसा सजा दालि भात सब्जी। राति में तऽ नून तेल नहि रहे, झटि गेल रहे। ला ऐतिया तऽ तहबे ने केलियै, दा पड़तै पूछै ला से कतऽ छै। देख बितलाइए गेलै दाइ से खुशी हमरा ओ पीछे दा। ओए ओए कहाँ के काम छ? हमर के घरवाली के ए भीतर में ऑफिस में काम करे जितले हमर घरवाली। को तपाईको घरवाली? हमर घरवाली एतरा के आप देख लगाबे आ घुमुआ कुर्सी पर, कुर्सी पर घुमुआ कुर्सी पर बैठे से मेरो घरवाली। त्यस्तो छ यहाँ बस्नु तपाईँ, यहाँ बस्नुहोस् म गएर। ऐ कता? हो यहाँ बस्नु। खै के त नुन तेल कता देने से भन्सा गर्न कहै छले के? ल ल बस्नु बस्नु, म आइरहेको छु छिटो। कनि जल्दी के भन्सा गर। म्याम एउटा मान्छे आएछ, नुन तेल कुरा गरेर सर तपाईँलाई भेट्ने कोसिस गर्दैछ, के गर्दैछ? के गर्ने त्यो मान्छेलाई? बुझाइ हमरे कपडा दिन्छ र अदिने फुर्सद छैन मान्छेलाई गयो। ल म्याडम ल ठिक छ। सुन्नुहोस् के घर में होइन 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 उहाँ बिजी हुनुहुन्छ, तपाईँ पछि आउनुहोस्। ए ओ फुर्सद नै हो त कल के भन्सा कर ला कहि एक बाजी से नुन के नुन दिया म त पिस के नुन दिया। ल ल एकपटक अरू सोधिरहेको छु, तपाईँ बस्नुहोस्। नुन तेल दिया पिस। ल ल बस्नुहोस् तपाईँ। कहलियो नुन तेल दिया कहबे ने केली, मांस दिया कहि देलिया, नुन तेल दिया कहबे ने केलिया। म्याडम त्यो को होला त्यो जस्तो कुरा गर्छ? हां हां चल तुम्हारा आए ऑफिस में कल आइए। नुन तेल दिया का कहलियो नुन तेल दिया? नुन तेल घर होती के हमरा कैसे नुन तेल ना त राति में छुट गाल दो त नुन तेल दिया का कहलियो? मोरा ना कटा ना ना कहाँ कहलियो नुन तेल राति में छुट गाल दो त कथि के किन गेलिए हमरा से नुन तेल जा जा। नुन तेल दिया कहाँ कहली? कहि नुन तेल दिया नै कहै छी। त्यो मान्छे को हो? हम चुप लाग चुप ना कह दै छी हम एकर घर वाला ई हमर घर वाली है बुझलिए तब बंद कर दो आए ऑफिस में कट करे ले घर वाला जो रही लिया कोई दिन नहीं चल जाए ने कहली त घर वाली कह देली ने ओकरा नहीं कह देने छी हम ऐसे हमर रिश्ता टूट गेल। रिश्ता टूट गेल टूट गेल। हां टूट गेल घर वाला के रिश्ता ये नहीं रखे छियै ऑफिस में बेइज्जती कराबा हमरा चुप हो गेल हमरा कब के नाम बजे चुप हो गेल बात ना बुझाइयो घर वाला के रिश्ता टूट गेल घर वाली के रिश्ता टूट गेल मुंडिया पूछलिए मौगी हमरा दिया नहीं कोने घर वाला है से ऑफिस पाद ने चिनी सोच हम केना लगते कतेक कहलिए छोट लगा देबो क्या के केना भ गेल रे रिश्ता तो मौगी तोड़ लेबे हमरा देह में तथी कमी है कथी कथी झलक के बाद फिर अपने से स्वागत है दर्शक में एक बात अहाँ देखने में हँसी लगैत है। देखियो ओकर कनिया छलै ऑफिस में काम करै छलै ने ऑफिस में जाकर आराम से कनिया उप मेयर छलै जीतल छलै चुनाव में जीत कऽ ऑफिस में जाकर बैठ सेठ के मन बड़का बड़ा आदमी जे हाकिम जे गप करै छलै तकर पति कोन ड्रेस में गेलै गे। एना भऽ जाय तब की हेतै एना भऽ जाय तब की हेतै देखियौ केहन ड्रेस में कहलो ने छलै हमर लोग ने या पति कहै छलै से दोसरे कोइ है आ ओ जा कहि देलकै नहीं हमर कनिया है तऽ जे कहलकै तकरा लाज नहि छै लाज लगै छलै ओकरा कनियाके जे केना कहि देलकै हमर घरवला कहै छै रिश्ता तोड़ि ले तोड़ि सकैए ताहि दुआरे कनिया हाकिम ताकिम भऽ जायत तऽ कनि अपनो बनि ठनि कऽ की नहि तऽ रिश्ता टूटि सकैए इहो बात छै नहि एना होइत रहै। दर्शक बहिन आब कार्यक्रम से सेहो जा पड़तै मगर जनाइ से पहिने एकटा बात कहऽ पड़ै कि नहि तऽ पिता जेबै कार्यक्रम ने ककरो जे मेल खेने हैत मिलल जकाँ होत माइंड करबै नहि करब माइंड करबै तऽ एक बात सोचबै कि कार्यक्रम के नाम है रोचक एंड घोचक कहैत हम प्रदीप अपने से विदा होइ छी हँसता गुड बाय।